नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र से हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका के मेयर पद के उम्मीदवार कर्मठ, जनप्रिय, संघर्षशील एवं समाजसेवी कॉमरेड राहुल मंडल तहिना उपमेयर पद के उम्मीदवार कॉमरेड अनिता देवी यादव एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल अछि। जी, सबहक दुख सुख में साथ देवे वाला, बहुत कम समय में जन समुदाय के मन में बैसा वाला, 24 घंटा जनता के सेवा में समय बितवे वाला आ अपन जनता के घर द्वार पहुँच सहयोग करे वाला होनहार, कर्मठ, जनप्रिय, समाज सेवी एवं युवा नेता कॉमरेड राहुल मंडल जनता के सेवक बनकर काज करे के लेल आगू डेग बढ़ौने अछि। नया विजन के साथ आरो बेसी से बेसी काज करे के लेल आ जनता के सेवा निरंतर कर रहल है। तै द्वारा संपूर्ण दीदी बहिन, काका काकी, दादा दादी, भैया भौजी से विनम्र आग्रह अछि जे एहि बेर के चुनाव में माओवादी केंद्र छै जनता के पार्टी, ओकर चुनाव चिन्ह हसुआ हथौड़ी। माओवादी केंद्र छै जनता के पार्टी, ओकर चुनाव चिन्ह हसुआ हथौड़ी। हसुआ हथौड़ी छाप में मोहर लगाकर हनुमाननगर कंकालिनी नगर पालिका के मेयर, उपमेयर, वार्डा अध्यक्ष, सदस्य लगायत संपूर्ण टीम के भारी से भारी मत से विजय बनावी। नेकपा माओवादी जिंदाबाद, नेकपा माओवादी जिंदाबाद, राहुल मंडल जिंदाबाद, जीतेगा भाई जीतेगा, हसुआ हथौड़ी जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, हसुआ हथौड़ी जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, राहुल मंडल जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, राहुल मंडल जीतेगा। भैया हसुआ हथौड़ा जीतेबे करिया ना, भैया हसुआ हथौड़ा जीतेबे करिया ना। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र से हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका के मेयर पद के उम्मीदवार कर्मठ, जनप्रिय, संघर्षशील एवं समाजसेवी कॉमरेड राहुल मंडल तहिना उपमेयर पद के उम्मीदवार कॉमरेड अनिता देवी यादव एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल अछि। जी, सबहक दुख सुख में